जहिया से धोछिया से हमरा बेटा के बियाह भऽ गेल, सबके देखै छियै 6 महीना नहि होइ छै बियाह के आ तुरते जे छै से ओकरा पुतोह के पेट में बच्चा भऽ जाइ छै। आ ई हमरा धोछिया के हमरा बेटा के 4 साल बियाह के भऽ गेल, अखन तक एगो जे छै मुसरियो के जन्म नहि देलक हँ। नीक नहि हेतै ओहि सुकना के, नीक नहि हेतै ओ कुत्ता जे छै से केहन मौगी से हमरा बझनिया के खानदान से बियाह करा देलक। एकटा जे छै से नहि कोनो अथी होइत रहैया। हमरा तऽ होइया जे हमरा बेटा के केना आगे वंश बढ़त से नहि जानी। बझनिया के मुँह नहि देखे के मन होइया। कुलक्षणी के कथी तोरा अथी करबी के तोड़ि कऽ हम राखि दू। एक नजर नहि हमरा तोरा मुँह देखे के आब मन होइया। जेने जाइ छी तेने सब कहै छै लालमुनिया अहाँके पुतोहके अखन तक नहि बाल बच्चा भेल हँ, एनामे बेटाके आगे वंश केना बढ़त? ताहिमे हमर कोन गलती छै? केना नहि गलती रहतै? आँय, जब तोरा जे छै से भौजाइके नहि बाल बच्चा होइ छौ, तोरा बहिनके 10 साल बियाहके भेलौ नहि भेलौ बाल बच्चा, तऽ तोहर माय तोरा बियाह किया केलकौ? किया हमरा बेटाके जे छै से फाँस लगेलक? आँय, जहिया हुअ के होतै होबे कर। कहिया आब हेतै? आँय, जब समयसँ जे छै से कहै छै आमके महीना आम रहै छै कि जे आमके पत्ता सब झखड़ि गेलै तऽ ओहि गाछके लऽ कऽ ढो ढो कऽ चटबै की करबै लऽ कऽ? कल्ला लोक आम रोपै छै जे एक दिन फल हेतै। हुआँ वाला के कहै छै 10-10 साल बाद होइ छै माय, एते जल्दी मतलब हियाहार क्या हो जाइ? किया नहि हियाहार हेबै गे बझिनिया? तोरा तऽ हम एतबी कहै छियौ जे तू हमरा घरसँ जते जल्दी हेतै जे चलि जो। कतऽ आब हमरा जाउ? तू नहि सोहाइ छै। तोरा हाथके तऽ हमरा खाना नहि घोटाइए। जते गेलहुँ ओहि दिना लाल काके ओहि चौरीमे ततेक हमरा बेज्जती, ततेक कहलकै झै एना कऽ गेलै छाने चलै। तऽ कहलियै ये चाची किया हमरा देख कऽ साइड भऽ गेलियै? आ तऽ केना नहि हेबै? हमर पुतहु हमरा साथमे यऽ। अगर अहाँके पुतहु बझिनिया यऽ, अहाँ सबके रंग रूप देखत छा चढ़त, हमरो पुतहु बाँझ भऽ जायत। तोरा चलते समाजोके लोक हमरा दूर दूर करै छै, देखऽ नहि चाहै छै। ताहि दुआरे तू चलि जो नैहरा, चलि जो बहिन कन, चलि जो कि भौजाइ लग, जतऽ मन ततऽ चलि जो, कमसँ कम हमरा शान्तिसँ जियऽ दे। आब हमरा बझिनी हमर तोरा चिन्तासँ हमर घरवला जे छै से बाहर बीकानेरमे गेल हँ, आइ 3 सालसँ घर नहि टपैए। हमर बेटा ओहि कुरोसँ सब जे छै से बाल बच्चा लहुतलकै, 1.5 साल भऽ गेलै कोन बेसी दिन भेलै? 4 साल तऽ भेलै अखन। दैया के दैया सुनै जाओ, 4 साल भऽ गेलौ आ अखन तक बाल बच्चा नहि भेलौ, तऽ तोरा हम आरती उतारबू सूरज के? गे जाहि घरमे जे कहै छै कि जे बाल बच्चा नहि, जाहि अङ्गनामे एगो बूढ़ पुरान ओ अङ्गना भेलै गे। हिनका मन छै यदि लगै छै कि हम बाँझ छी तऽ बेटाके बियाह करा देथुन, लेकिन लेकिन तू हमहूँ जेबही एहि तऽ घरमे रहबै। नहि, तू हमरा बेटाके जिंदगीसँ चलि जो, तकर बाद हम बियाह करबै। से तऽ हम नहि जेबै, मरबै आइ जिबै तू एतै। हमरा घरमे रहबिही, हम बेटाके केना बियाह करबै? टंटा मचबै लए? तऽ ताहि दुआरे तू जे छै बापके फोन कर आ तू जे छै से चलि जो। दैया के दैया, आब हमरा जे छै से नहि रहऽ दैके तोरा होइ छौ, एक पल नहि रहऽ देबौ। ए काकी, कनि कोदारि दिअ। अज्जर खसै कोदारि लए आबै छै क्या? टोला मोहल्लामे आओर कोइ कोदारि नहि दऽ रहल यऽ? ए काकी, आब अहाँके घर नजदीक पड़ै छै तऽ अहाँ से लऽ लेलहुँ हँ कोदारि, तऽ लेलहुँ हँ। ई पहिले कहू, अहाँके औकाइत नहि यऽ एते जे खुरपी लए कहियो आबि जाइ छै, कोदारि लए आबि जाइ छै उखड़ दै लए? दऽ देथुन ने, सामान जकरा लग रहै छै तकरे लग लोग जाइ। केना हम दऽ दियै? ओ टटीबा के बज्जर खसतै। आइ ओ फुचका की केलकै हन जे कोदारि लऽ गेलै आ बेट के 4 टुकड़ी कऽ कऽ दऽ देलकै। ओकरा तऽ मोन होइया से जे गर्दन के मोल छोड़ा कऽ राखि दो। कोन जाउ। गेलै अहाँके पुतोह? कानतै नहि। होइ छनि की ओकर ओकर जिम्मेदारी हमरा घर में कुछ होइ छै ओहिसँ अहाँ कोन मतलब यऽ? तऽ डॉक्टर से देखा दे ने कि तबियत तबियत खराब छनि तऽ आँय? है, लऽ जाउ। अहाँ तऽ पता नहि एके टांगे जे छै नाचऽ लगै छै। एगो बात कहू बाबा, हमरा बियाहके 4 साल भऽ गेल। हँ। आँ? पीठ पीछे कहब तऽ कहबै कि सासके बुराइ करै छै। नहि नहि, कहू ने। आब हमर धिया पुता नहि भेलै 4 सालमे तऽ कोन जुलुम भऽ गेलै? की भऽ गेलै तऽ आँय? कहै छथिन बाँझ छै, तू चलि जो तऽ बेटाके दोसर बियाह करबै। ये काकी, हैं अहाँके नहि पता जे खंती के बेटा के जे छै 10 साल तक जे छै धिया पुता नहि भेलै, 11वां साल में धिया पुता भेलै। बज्जर खसै, अहाँके तऽ भगवान अगर मौगी में जन्म देते रहे तऽ कते के सै बेटा के जे छै से अहाँ लऽ कऽ उड़हरि जैतियै रहे ए, आ काकी, घर मुँह उजाड़ि मार के देतियै रहे। बाजू ना, हैं? तऽ अहाँ किया जे छै से मौगी रहत कुटनी केने बोलै छै एना जे छै लऽ जइयौ ने डाक्टर लऽ, ठीक है, मौगी बात लऽ कऽ तऽ जाउ, लऽ जाउ, इलाज करा देबै। ए, तऽ पुतहु अहाँके तऽ हम कतऽ लऽ के जेबै ये? अपना जे छै से भाय के बियाह भेलनि, 1 साल होइत होइत जे छै से बस भऽ गेलनि, बेटा के जन्म देलकनि भौजाइ। की चाहै छियै अहाँ? तऽ माय की चाहै कते नीक छियै? नाना खोले नहि बोलै छै। आ ई दिमाग घटना जे खराब करै अहाँके छी। घर में हेतै तऽ की बह पड़त रहे? अहाँ से मुँहे लगनाइ बेकार ये, बुझलियै ने? मुँहे लगनाइ बेकार। भागू भागू हमरा आना से। ए भागू भागू कथी है? के चाय पी लेलहुँ जे भागू चाय भागू पिए करै लेल छी? हैं? धीपले गर्मे चाय देम जे धीपले मुँह में सटले रहि जायत। एहन बोली नहि बाजू, बुझलहुँ ने? बोले छै हैं? चाय तखन पिए हमर लागे जरूरत छै पड़ि जायत बाजार से केओ नहि खसुआ जानैए। से। हमरा नहि ककरो जरूरी पड़ैया। गे मौगी, जब कोनो छौड़ा मुनसा अङ्गना आबै छै, जब हमरासँ बात होइ छै तऽ तू केला लबर लबर जाइ छी? हैया बौआ, देखियौ रे, दादी बनै लए जाइ छौ, नानी बनै लए जाइ छौ? धछिया मौगी तही नहि गे। बापके चुपचाप फोन करही आ चुपचाप तू नैहरा चलि जो, नहि तऽ हमरा जे छै से रास्ता पेरा आब हमरा सर कुटुम तोरा खातिर सबटा छुटि गेल। दाइ गे दाइ, कतहु नहि जायवला छी, मरबै जीबै एतहि रहब। जाइ छी खेत देख लेबै, तापर एक शामो हो गेलै। फुलाही मौगी के भैया हो। की भेलो? अरे कहले कोदारि देने कनि यार। अरे कोदारि। फुलाही ललमुनिया के बुझाइ छै कि जे छै हमरे एकटा कोदारि ये, हैं? ओ तऽ हमर ओहि कोदारि कोदारि तऽ से जे टूटि छै गेल। दाँते तोड़ि देबै सीधे। हमर कोदारि तऽ टूटि गेलै। अरे हमर तऽ किस्मते टूटल ये, बुझले? ओकरा तऽ गेलै कोदारि मांगऽ, बुझली? केकरा से गेल छल? अरे ललमुनिया काकी नहि छै, हैं? आब अरे। तऽ काकियो कहऽ जे छै हुनका लाज लगैत रहैया, शरम अबैया। हमर कोदारी छल, गेलिए छल खेती में तामेला तऽ टूटि गेलै कोदारी। जे तऽ नहि हम से की हमरा करियै? उकड़ि देलकै, बता तऽ। आ पुतोहु पर अत्याचार करै छै बुझाइया, बेटा मतलब बच्चा नहि होइ छै ने, है तऽ ताहि दुआरे ओकरा मारै छै ओकर बुझाइया। नाम नहि ला, तू नाम नहि ला, एक नंबर नस्तीन है। ए, तऽ पुतोहु के केला मारै छै रे? आब धिया पुता हेतै कि नहि हेतै तऽ भगवान के ऊपर मे छै, आ की पता ओकरा बेटे मे जे छै कमी होय, हैं? तऽ ओ अपन बेटा के नहि देखे कमिया, खाली पुतोहु में देखे, खाली पुतोहु में देखे छै। पूरा गांव तऽ खाली झगड़े करे है, जाने ना जा, हैं? अरे सब ओहि दिन जानै हमरा छियै। माय से झगड़ा कऽ लेलकै एक तोरो नंबर। माय सँ? तब झगड़ा कऽ अरे तऽ लेलकै। एक दिन जे छै टंगड़ी तोड़ दे, बुझले? आ लटका दे सीधे पाया पर। उनटले हमर माय के कर्जो लेन है, उनटले ई सबसँ पैसा मुँह मांगे लगाबऽ गेलै तऽ लड़ि लगलियै, लेलकै। सबसँ मुँह लगाबऽ लगलियै, बुझली ने? आ केओ जे छै लपेट लेतै सीधे जो जे जो तऽ हम एक जाइ छी दिन कोदारि के थकुचि- चक्कर में। जा जा, हमहूँ जाइ छी, शाम हो गेलै। बज्जर खसा देबै टटीबा सके। कुटना मौगी, कुटना मर्दाबा, सब हमरा अंगना जाकऽ सब खिस्सा करैत रहैया। कथी ला बड़बड़ा जाइ छियै, आँय? कथी लए जाइ छियै, टोकनाइ कोनो जरूरी छै? ई पहिले आ कह ना। टोकि देलहुँ तऽ अहाँके की भऽ टोकि गेल? देलियै, ई कते गो बड़ा गलती केलक जे आइ जे छै से हमरा कोदारि के चारि टुकड़ी कऽ के जे राखि है। देली से किया? है काकी, हम किया तोड़ि देबै? अहाँ कहलियै कि दरवाजामे से लेलू तऽ कोदारी तऽ टूटले छल। रे बुढ़ी माचरा, पहिले चारि टुका तऽ ओकर बेट भेल छै आ तकर बाद कोदारि जे छै बीचो बीच फाँक है, भेल हम छै। नहि, हम नहि तोड़लहुँ अहाँके कोदारी है, पहिले से एहि ला टूटल छल। सामान नहि देबै तब कहते जे नहि दै छै, आगि लगै छै। माने बज्जर माने ई हम पहिले नहि- तोरा आरके भैख मंगा छै, उपाय नहि छौ जे अपना हँसुआ खुरपी खरीद है लेबै? काकी, नहि छल तब ने अहाँ से मांगि लेलहुँ है, आ रहिते तऽ अहाँ से मांगते मांगबे करती। एक तऽ ओ भीख मंगा छै विक्रम मा टटीबा, उ जे छै से दौड़ कऽ गेलै रहए कोदारि मांगै लए तऽ खुरपी मांगै लए चलि जायत हमरा। हमरा ओकर ओकर नाम नहि लू, ओकरा से हमरा खानदानी झगड़ा है। कहला विक्रम के नाम लै छियै, आँय? केना नहि नाम लेबै ओकरा? तऽ आब जे छै से चानी पर पचघानी कुटबै। हाँ तऽ जा, ओकरे लग सुनायब, हमरा लग नहि सुनायब। हमरा आब एते नहि सोहाइए। आया? हमरा घरके खिस्सा करत, हमरा पुतोहके बाल बच्चा नहि होइ छै तऽ बझनियाके हम कते नहि पोसबै? हमरा की कहै छै ये ललमुनिया चाची, लऽ जाइयो ने डॉक्टर लग, इलाज करे, बाजार खसुआ ए, बेजरुआ लऽ जाही तू है, इलाज करा ओ दे। तऽ एक नंबर चुगली है, खाली घरे घरे चुगल खोर करे है। आ एना नहि हरदम लगै छै जेना मौगी नहि तऽ मौगी आर नहि कुटनी हाँ करै छै। मौगी जाके चुगली करे है, घर के ओहि घर, ओहि घर के ओहि घर। हमरा तऽ बुझाइ पड़ैया ओकर बहू हेतै तऽ कते जे छै से भौजाइ से कते जाके जे अरे कुटन देखे नहि छै तब नहि बियाह होइ है, तब नहि बियाह होइ है। मौगी टेकना के ओहि टटीबा के तऽ हम आया, बढ़िआँ से काकी तोड़बै की। ये, सुनू ना, भैया के कला नहीं बियाह कर दै छै जब भौजी के चार चार साल हो गेला बच्चा नहीं होए ता? रे मौगी जैते घर से तब ने। आय एगो बहू छेबे करे, के देतै लड़की? नहीं जा है तऽ मार के बेगला दुआ, तब भैया के बियाह कर दू ना। वएह आब करबै आ देखियौ, चार मर्रा साल- सरका देबै चार मौके साल हो तभी गेल है। हेतै। जा चुका। की कहियौ, हमर तऽ जीवन नरक भऽ गेलै। कि हम बुझै छियै ने कि हमरा लेटो सेट धिया पुता होबे करतै, लेकिन हमर कते सास बजे बुझऽ के अथी लेल भेल छै। तैयारे नहि छथिन। देखू। सोझे कहै छथिन जे तो बाजी। केकरा से फोन पर लागल छी के धोचिया के बेटी? ठीक छै माँ, रख। एते जे छै से एकरा फजियत करै छी ठीक रख। तैयो ई जाय के नाम नहि लैया, धोचिया के बेटी, भिखमंगा के बेटी। कतऽ जेबै हम? गे बाप खाउ की, तू अपना नैहरा जइबही, नहि तऽ कतौ मरि जोड़ जो, कतौ चलि जो, लेकिन हमरा घरसँ जो। माँ, एगो बात कहिए, हमरा पर जे इल्जाम लगबै छथिन कि तू बाँझ छै, बाझिन छै, कम से कम बेटो के बारे में तऽ सोचथुन। हमरा बेटा के कथी भेलै बता? एक बेर भऽ सकै छै हुनके में खराबी होय तऽ हुनको जाँच दैबा करा। हो दैबा गे, निराशी के निराशी के धचिया गई गई, हमरा बेटा के नाम लेबै? हमरा बेटा के कथी खराब भेल छै गे? हमरा बेटा के तऽ अखनो जे छै से दोसर मौगी रहतै तऽ 10 गो बेटा जन्मा के रखि देतै। से कहाँ कहली कि हुनका में दिक्कत छै? एक बार देखाबै में की जाइ छै? कथी देखाबै छै? ओकरा कोनो बेमारी भेल छै कि मोन खराब छै जे ओकरा देखेबै के? गे सबटा कमी छौ तोहर, बांसबारि लागल छौ तोरा, भौजाइ के अखन तक नहि होइ छौ, तोरा बहिन के नहि भऽ रहल छौ, बझनिया खानदान के। चुपचाप जे छै से चलि जो, नहि तऽ बढ़िआँ से जे छै गत्तर तोड़ि कऽ राखि देबौ। बेटा के जबही नहि केना, जबही नहि केना। जते कहै छौ ने तऽ अलग अलग तोड़ि देबो बढ़िआँ से तकर बाद रिक्शा कऽ कऽ भेज देबो जल्दी जो हाँ? एते तोरा कहलियै जे बाप के फोन कऽ कऽ केना के तोड़ि देबो जे बढ़िया अथी रहतै बढ़िया से तोरा कल्ला तोड़ि कऽ मर्रा हम तोड़ि देबो बझिनिया के साँढ़ भैंसा नहि तऽ पैस कऽ पहलवान कराइए बाप रे बाप छौरा काजू रे किशमिश रे फल फूल खिबै छलै हरदम मखान के खीर खिबै छलै जे हमर बहू जे छै से रहत अथी बका तब नीक बाल बच्चा देत चुपचाप चलि जो लोक हमरा रास्ता नहि चलऽ दैए बझिनिया के लऽ कऽ चल भाग एतऽ से चलते रह तोड़ि देबो आइ बढ़िआँ से गत्तर गत्तर के तोड़ि देबो एने या एने या तोरा की मन में छौ किया ने तू जेबी ये काकी कथी हल्ला होय काकी कथी के हल्ला होय? टेंगरा काका को तऽ श्राद्धक भोज के तैयारी भऽ रहल छै दोसर चीज अहाँ इम्हर तैयारी कऽ रहल छियै पाहुन अच्छा। तऽ रखायल छै टेंगरा के ओहिठमा श्राद्धक भोज होइ छै आ एतऽ हम तेराइदक भोज कऽ देबै सर कुटुम आयल छै कनिको लाज नहि लगे अहाँके है। हैं? रोज के रोज महाभारत चालू कऽ दै छै बोलबे लागल रे टटीबा टुनकीबा सब देखो, इज्जत के आबैया ख्याल करै छी कि नहि काकी, हाँ हाँ? अपना अंगना के कुछो करै छै भाग देखियौ कर कुटुम सवाल है अहाँ घिनवा घिनमी करै छै की कहते चुपचाप होना होना से बेज्जत एक एक गो गारि हम एक एक मोन के देब देख लियौ पंचायती वैसे बादे किया बुझलहुँ पंचायत देबै? ककरो हम जे छै से घर में अथी करियै ककरो तौला अरे काही अपने भगवान घर में कथी घर द्वार छोड़ के जाला हम खत्ता कतऽ जेतै ये कतऽ जेतै ये नहीं रह जैती नैहरा कथी करऽ जेतै कोनो मौगी मुनसा के हम तौला कड़ाही में झाड़ा फिर देलियै आँय से हमरा जे छै से आत हमरा अंगना में पंचायती लाज करैया नहि लगैया हैं पाहुन परक सब आयल छै पाहुन कनिको लाज नहि परक लगैया हम केन को लाज लगे केन कैला को रोज लाज लगे? अत्याचार करै छै आइ अहाँ हमरा बेटा के नहि बाल बच्चा हेतै आ पानु परक जे छै से हमरा बेटा के बाल अहाँके बच्चा बेटा में कमी है सुनऽ चाहै छी अहाँके बेटा में कमी भगला कि नहि भगला भागला कि नहि भागला बेटा वएह चीज हमहूँ कहै छी कि बेटो के अब जाँच हेतै कि नहि हेतै ओ हमरा हमे छै हाथ में हैं अपन गलती केला कहते अपन गलती केला कहते हाँ तो बेटे में कमी होते आ झूठे के भौजी के केना एते सुंदर आइ भौजी के निकाल खाली हेबे मारे करतै है बुझलियै हैं देखा दियौ डॉक्टर सबसँ बेस सबसँ देखवा दियौ बेटो के देखबबियौ पुतोहुओ के देखबबियौ हमर बेटा के एतऽ छै भऽ गेलै 1.5 2 साल भऽ गेलै है तो बाहर फोन गेल। करके बोलाइयो ना सब सुख अहीं चाहबै तऽ थोड़बे नहि हेतै तऽ बेटा के बजबियौ ना केना बजाइए ज्यादा दिन भेलै हन, 2 साल 1.5 साल भेलै हन। केना बजेबे फोन करियो बजाइयो दू दू साल बेटा जे छै परदेश में रहत हाँ तऽ एनामे तऽ मुसियो जनमते है अहाँ तऽ सब बात बुझै छै कथी बताबी अहाँके ओन्ने तऽ फेर ओन्ने 2 साल रहलै रहै ने आँय? है की कहू काकी अहाँके नहि समझा सकै छी हम काकी लागत ताहि दुआरे बुझलियै ने मूर्ख लोग के की समझेबा भैया की चुप सब ना पागल हो मूर्ख जाएबा लोग ए काकी अहाँ तऽ सब चीज बुझै छियै हैं? तऽ की करियै बताउ की करियै कतौ देखा दियौ डॉक्टर बेस दुनू गोटा के देखबियौ सीधे भक्तै खिला लगै छियै ओनाहिते साला गांव के लंका टोल बदनाम छै ऊपर से और अहाँ जे हम छै बदनाम कहलहुँ कक्का के फोन केलहुँ तऽ ओ कहै छै कि जे नहि मौ पुतहुए मे यऽ अथी के तोरा बहिन के कक्का भौजाई के समाज नहि होइ अंगूठा छै छाप ये हैं कक्का के बात पर कूदे छियै अहाँ कक्का जाओ के रे बात पर, घर जाओ ने कथी सुनै छियै अहाँ ठीक है बात कहै छी काकी हैं कम से कम देखबियौ ने आ पुतहु लगमे कथी केना ने बौआ करैत रहै छी से तऽ 2 साल से हमर बेटा नहि एलै हन एतऽ आ तकर बाद इहो बात हम दिमागेमे नहि रखियै जे हमर बेटा छेबे नहि घरवाला करै तऽ रहबे नहि बच्चा करतै, केना घर हेतै घरवाली के जैसे धिया पुता भऽ जेतै हैं सब गाँव के लोक ने तेना कुकुर बानल रहै हमरा लागि गेल हन जे माथा हमर कतऽ छै कामे नहि करै छै। जाओ देखाओ भक्ता पिसल से अखन नहि बजैत ड्रामा करियौ, बजैत हमरा बुझलियै? लगै छै गला सर आर कुटुम फँसि आयल गेल छै ओतऽ तक आवाज जाइ छै हैं ठीक छै जाउ हम फोन करै छी अपना हाँ बेटा के सच का बोलाबै छी। निमंत्रण यऽ बुझलियै झगड़ा ने लड़ाई नहि करब काकी के जेतै हमर ने सएह यऽ ने बेटा यऽ के जेतै अरे तऽ स्त्रंगने पुरखे छै बुझलियै नहि हेतै तऽ आइया फुचके दिया कुछ आ पारस फुचका भेज देबै जाना ठीक है, जाना चल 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 दाइ गे दाइ इहो तऽ हम बड़ बड़ा गलती करै छलियै बेटा हमर छेबे नहि करै आ तब कहै छलियै पुतोहुके बच्चा नहि होइ छै केहन हमर माथा डिस्टर्ब होइ छै एना नहि करैके चाही कनिया कनि चाय बनबू तऽ।